महारानी जकाँ एतऽ बैसल छै आ सासु जाइके नाम नहि। हँ, लोकके बियाह दान कऽ लै कऽ दै छै भाय बाप तऽ लोक सासुरमे बसै छै आ एकरा ककरो संग पटबे नहि करै छै। आ साल भरि भऽ गेलै आ भायके कहै छियै तऽ भाइयो कहै छै जे नहि जेतै आ बहिनो कहै छै जे हम नहि जायब। कतऽ गेल रहियै? हँ, ई कनिआ बनि कऽ बाहर गेल। बाहर कतऽ गेल रहियै? हँ, एक बात अहाँ कहू जे टोल पड़ोसके लोक थूक फेकै छै, बुझलियै? बियाह दान जतऽ कऽ देलक ततऽ अपना सासुरमे तऽ अहाँके पटै नहि यऽ। हँ, कहै छियै नहि दियादनीसँ बनैए, नहि ससुरसँ बनैए, नहि साउससँ बनैए, नहि साससँ बनैए, एतऽ हमरा करेजा पर बैसब? हँ, नहि घरक कोनो काम काज अहाँ कऽ दै छी। हे, लोकक ननैद आबै छै ने, सभटा करै छी, बुझलहुँ? आ 2 दिन 4 दिनके लेल ननैदो भाउजो नीक लागै छै। अहाँ जकाँ 6-6 महीना साल साल भरि बैस रहतै तऽ नहि नीक लागै छै। जाउ अपना सासुर। जेबै तऽ लेते ले आते तब ने। तऽ लऽ लै लए एतै जे जखन अहाँ जेबै तखन ने। अहाँ ओहि कायदासँ रहै छियै? हँ, अहाँ तऽ हमरो लग छियै, अहाँ नाचिते रहै छियै भरि दिन। कखनो अहाँके पैर ठहरैए? हँ, दिमाग खराब केने छी सब मिल कऽ खाली। हमको एगो बात पूछे के बताए के है। कोन बात बताबै के? बताउ। चलू, छोड़ि दै छियै काम काज हम, बुझलहुँ ने? भरि दिन खाली अहाँ बेन परसैत रहू। हम ओकरे लगे नहीं रहबै। ककरा लग नहि रहबै? अपने ससुराल में। किया? वो हमको पसंद नहीं है। आइए नहि जे पसन्द छल तऽ जाहि टाइममे भाय बियाह केने छल ओतेक दहेज गिन कऽ, तऽ ओएह दिनमे कहिती। हँ, गाछ छै हमरा जे हम अहाँके तोड़ि तोड़ि कऽ दैत रहब आ करैत रहब? तो लोग तो जबरदस्ती ब्याह करा देलकै। हँ, जबरदस्ती बियाह करल गेल छल, की करितहुँ? माय बाप नहि छल तऽ की करितहुँ हम, से कहू ने? हँ। हम गाँव में एगो लड़का से प्यार करें। ककरासँ प्यार करै छियै? हँ? गाँव में। गाँवमे ककरासँ प्यार करै छियै? ये की बाजै छियै अहाँ, से अहाँके पता अछि? हँ, अहाँ की हमर सबके नाक कान कटबऽ चाहै छी? तैं दुआरे अहाँ एतऽ छी? ककरासँ प्यार करै छी? के छियै? सुनील नाम छै। बाप रे बाप, हे भगवान, ये अहाँ तऽ नाक कान कटबा के राखि देब, बुझलहुँ ने? ताहि दुआरे अहाँ सासुरमे नहि बसै छलहुँ। सासुरोमे अहाँ इएह गुल खिलबैत हेबै, बुझलहुँ? तऽ ई बात सब हमरा नहि कहू। आबैया ने भाय, एकर भाय इहो नहि सोचत जे हम बहिनके बियाह दान यऽ, काटिए देत सीधा गर्दन, ठीक छै ने? काटिए देत। ताहि दुआरे अङ्गने अङ्गने बनि जाइ छलहुँ। तऽ की मरतै। करबै? ओकरा ले नहीं रहबै। तऽ कतऽ रहबै? हँ? जेकरा से हम प्यार करें ओकरा ले रहबै। तऽ एकरासँ प्यार जे अहाँ करै छलियै, कतेक दिनसँ अहाँके प्यार चलैया? बियाहके बाद कि बियाहसँ पहिलेसँ? 2 साल एखन अहाँके बियाहके नहि भेल हँ। हँ, आ 2 सालमे अहाँ एतेक नाटक केने छियै। कहियासँ करै छलियै ये? बियाह के पहले से ही करै छै। बाप रे, जखन अहाँ बियाहसँ पहिलेसँ करै छलियै तऽ जाहि दिनमे भाय ओतेक अपसियाँत छल, सबसँ भीख मांगि कऽ आनि आनि कऽ देलक, तहिया दिनमे कहितियै खोलि कऽ। हँ, अखन हम जरल पर नून छिटै छी। आबैया भाय ने तऽ भायके कहबै, बुझलहुँ? ई प्यार यारके चक्करमे हमरा नहि बुझऽ आबैया। हम ओकरे साथे रहबै जेकरा से प्यार करें। हँ, तऽ ओ राखत? ओ राखत? हँ? काहे ना नहीं रखते? सएह तऽ। आ तब की बुझै छियै, भायके मतलब मुड़ी नीचा केना करा दियै? अपना साथे ना करबै तऽ जहर खा लेबै। हँ, तऽ जहर खा लिअ ने। किया नहि खा लेलहुँ जहर? जते सासुरमे गेलहुँ तते जहर खा लैतहुँ। हँ, आब अहाँ एतऽ साल भरिसँ बैसल छी आ तऽ ओतऽ नाटक करै छी। आबऽ दियौ भायके, हमरा नहि अहाँके बात सुनैके यऽ, ठीक छै ने? ताहि दुआरे अहाँ भरि दिन अहाँ भेल फिरै छलहुँ। हँ, कखनो अहाँके अङ्गना मोन लगै छल? ताहि दुआरे सासुर गेलहुँ तऽ ओतऽ नहि अहाँके बास भेल। आ एहन जे चालि रहत ने तऽ कतहु नहि बास हैत, बुझलहुँ ने? कतहु नहि। आ आबै छै ने मनसा, ताहिके बाद हम बतबै छी, ठीक छै ने? ताहिके बाद हम बतबै छी। गांव समाज के की आबै भऽ छै जाइ ने छै। मनसा, ताहिके बाद। बहिन हमर हमरा घर पर रहै छै तऽ कैला करेज पर ककर करेज फटै छै? हँ? गांव समाज वाला से जीवत जीतै कखनो? हँ, तऽ गाँव समाज वाला ठीके कहैया, बुझल ने? बहिन के रखने रहू माथा पर। तऽ की भऽ गेलै हैं? की भऽ गेलै? आइ साल भरिसँ बहिन यऽ एतऽ बैसल आ टोलक लोक सब थूक फेकैया। हँ, आ बहिन एतऽ आबि कऽ गुल खिला रहल हँ। सुनीलवा से प्यार भऽ गेल हँ, आब सुनीलवे संगे शांत रहतै। रहना, भोकर भोकर बजै छै फालतू वाला। हम भोकर भोकर ए तऽ गांव बाजै समाज छी? वाला जीवन दिया हाँ? जे मुँह आबै छै से बजने जाइ छौ। हँ कथी एना बाजै तक छलियै? हमर बहिन गर्दन कटा देत ने मुड़ी झोका देत तखन देख एते धूमधाम से बियाह केने रहियै, घर घरारी बेचने रहियै। कहै छलहुँ अहाँके बियाह करै एहन वला सुन्दर दुल्हा रहै। जे यौ बहिन के कह दिन देखा दियौ आ पूछि लियौ जे बहिन करैए से करू। बहिन कहिए हमरा तऽ जबरदस्ती बियाह करेने अच्छा मतलब गार्जियन भऽ कऽ हम जे धिया पुता से पुछियै। हँ तऽ कहैया जे हमरा तऽ जबरदस्ती बियाह करा देने छलहुँ, हम नहि रहब मनसा लग। जबरदस्ती करबे ने रहियौ गे हैं? ई दहेज कहने रहियै अथी जे देने रहियै सब भीख मांगि मांगि कऽ इएह छै आनि लड़का कनि जे छै कनि उमर दराज छलियै, पैसा छै कौड़ी छै घर छै घरारी छै लोकके पासमे। हँ बाजियौ ने। नहि रहबै ओकरा लग। सुनियौ नहि रहबही 2 साल बियाह केला गुजला नहि रहबही ना कनकटा रहल छै कि तू हैं? हमरा करेज पर बैसते मैं बाप जखन मरल छै ने तखन चलि जेतौ संगे संगे। हँ तू रहबही केला नहि गे हैं? रहबही केला नहि? एनाहिते होइ छै घर परिवारमे झगड़ा होइ छै, एनाहिते होइ छै। आ की करबै यदि उमर कनि उमर रहै छै तऽ की भऽ गेलै हैं? कोनो लाज घर लिहाज छोड़ि छै? देबही नहि रहबै ओकरा लग। गे? ओनाहिते जे छै घर गाँव समाज सब जे छै दूसैए। हम तऽ पहिले नहि कहै ओनाहिते छलियै। जरै छलै जहन बियाह भेलै तखने जे छै 10 के नजर रहै ओकरा पर। जकरे से प्यार करना ओकरे ले रहबै। तऽ जखन बियाह से पहिलहिए से करै छल सुनीलवा से प्यार। हँ कथी एक बेर प्यार? भनक को लागत नहि रहै ककरो। के छै सुनीलवा? केकरा से प्यार करै छी गे? जे बाजल नहि होइ छौ। गाँवमे रहै। अच्छा उतरवाली टोल वाला। हँ आब करा कालू दियौ। मुही नहि है। कथी कर बात होय गे? कथी कर बात होय गे? हम तऽ कहै छियै झोंकड़ न कहिया से चलै छै चक्कर गे? फुआक मारि दियौ, है फुआक मारि दियौ। एना कहिया से चलै छै चक्कर गे? बियाह से पहिले से। बाप गे, तकर कालू भनक मुही लागत नहि ने छलै। मर के छलै तऽ मरि जैते हैं? कैले रे हम पैसा नुकसान केला सब सामान सब में सब भीख आनि आनि मांगि मांगि कऽ मांगि मांगि कऽ तकर बाद देलियै। वएह दिन कहै छलहुँ एते नहि दियौ लियौ हमर कको बहिन बड़ दुलारू। हाँ तऽ गे तऽ लड़का नीक रहै, हमरा की पता जे हमर कपार पर एहन जे छै बड़ माय बाप दुलारू छोड़ि कऽ बहिन चलि गेलै। तहन हुनका सीधा बाहर लऽ कऽ झड़ि दैके चाही। हाँ तऽ मारि दैता एकर जरा के काटि पुछलियै दही। एक बार पुछलियै हम। धो छी नहि तऽ के पुछतौ तोरा तोरा से कथी से? पुछतौ के गे? पुछतौ तोरा तोरा से से? कथी हाँ? पुछतौ हैं? तू ही देने रही पैसा गिन कऽ। हाँ आ हमर सब घर जरै लग तक छलै पैसा जहन बियाह करा लागल। देने रही तऽ सब जरैत रहै जेहन सुनत दुल्हा कतऽ से लऽ के एक बार पूछ न ले तऽ पूछ। अखन तक कर्जा नहि सधल हँ हमर घर वला के। किछो नहि है सुनीलवा सुनीलवा के भेज अखने में हमर माँ के फोन करै छियै कि जो मेहमान हाथ पैर बान्हि कऽ ओतऽ लऽ जाउ। बुझलै? ओतऽ चाप तहिया मनसा मारि देतै। है मारि के काटि देबो हम, गाड़ि देबो सीधे हम। मार के तू मार मारि दे गाड़ि दही। हम की मारबै? मनसा के फोन करियौ आ लऽ जेतै जादा एम्हर एम्हर करतै चाप चढ़ा कऽ मारि देतै। सासू मे मरतै जरतै ने। हँ हमरा इएह कपार कुकर्म पर से करऽ के हटत छलू हँ हमरा तऽ कपार कहीं पर से चलि जैतै हटत। हैं? बियाह से पहिले भागि जैतै। जायके होतै तऽ चल न जेतै। करै छै हमर माँ के फोन आ जो सासुर में जो। भने चाप चढ़ा कऽ मारि ले देतै। जाबो जकरा से प्यार करना ओकरे ले। गई ना कान हंसेबा गे ना कान हंसेबा हैं? अखन चारि आदमी के बात छै रह दे जे भेले से एक भेलै। बात अहाँ कहू एहि टोल मे गाँव मे हमरा सबके रहनाइ नहि छै? हँ नहि नहि छै केना रहऽ रहनाइ? देतै? सब रहऽ बाहर देतै? देतै हर दुआरे। हैं? बुझलहुँ? माँ बाप तऽ छोड़ि कऽ चलि गेलो एकटा बोझ धऽ कऽ चलि गेलो तूहो चलि जैते तऽ माय बाप रहितौ तूहे चलि जैते। देख जे भेलै से भेलै ठीक छै। अब विशाल मेहमान के मनसा फोन के करै फोन छै करियौ। जो सासुर। नहि ससुराल नहि जेबै। तऽ कतऽ रहबी हैं? हँ यौ छोड़ू ई सब बात बुझलहुँ? तऽ कथी करियै? फेर कथी ओतऽ करियै? जायत आ आब फेर बताबू। भागि कऽ चलि आयत फेर हम तऽ नक एकटा कटा गलती देत। केलियै हमरा की पता हमरा के जे भार सुनीलवा से भूख बियाह करबो ओकरे से बियाह करबो। हँ तऽ पुछियौ पुछियौ छोड़ा के बजा कऽ के छियै आ फोन करियौ ई फोन करियौ फोन कथी बजा करबै? ओकरा हमर नंबर छै हम फोन करै छियै। हँ तऽ करियौ तऽ बजाबियौ तऽ। जाने किया फोन करके विक्रम हँ, तऽ भैया अहाँ छी चाहै देखै छियै छियै ने जे हमर घरवला जल्दी मरि जाय? आबू, जल्दी हँ आबू। अहाँ हमरा संग रहब। विक्रम भैया भाभी। हँ यौ भैया का सुनै छियै यौ? हाँ सुनील अहीँके नाम यऽ ने? हाँ सुनील हमरे नाम। हँ की एमहर भेलै? सुनियौ ने। की भेलै भैया? इएह काम करै छै रे गाँव कोन समाजमे काम? रहि कऽ हैं? इएह काम करै छी। कोन काम? ई जे की कर रहल छी हमर बहिन हैं? की कहै छी? एकरा से प्रेम करै छी तू जे बादल में बाँधि नहि दे मुँह में लड्डू छौ अखन हैं? की कहै छी? आ तऽ की कहै छै तू नहि बुझै छी? हँ बात नहि बुझै छी। टोलक लोक जे छी ना दुनू के गौआ काटि लोक कऽ गाड़ि देबौ छी। बुझले? हँ जेल चलि जाब हम बुझले ने? तोरा ई नहि पता छलौ प्यार बियाह नहि नहि करै छी तू? तोरा से प्यार तोरा के हम नहि करै पता? ना झूठो जे काहे कल बोलियै? मुही नहि काम हे हम नहि प्यार जे करै छी। जे करक तू तऽ झूठो काहे बोलियै? तोरा तऽ शादी भऽ गेलै हम केना प्यार कऽ लेबै? तऽ काहे ला फिर बात करै हमरा से? अरे पागली तऽ बात नहि करै छलै तोरा शादी वाला हमहूँ बजाने छियै कि तोरा तऽ तोरो शादी भेलै। बहिन सबसँ बात शादी कर तऽ चल देख- तोरो भाव सबसँ बात करैत रहै हम छियौ। तोरा के तऽ बोले हम ऐसा ही बात करै छलै तऽ ई प्यार समझ लेलकै। ई तऽ कहै छै हमरा बियाह से पहिलहिए से कुमारे से चक्कर छल। देख हाँ तऽ बात के पहिले से घुमा घुमा बतियाइ कऽ नहि छी कर। हमर शादी भऽ गेलै ने। बता तोरा दुआरे एकर घर बर्बाद भेलै हँ बुझलहुँ माय हमर आ कॉल तोरा करी, दुआरे तो माय गाँव बाप हमर हमर नाम कॉल है खसल हैं? हँ रे गाँव के छी हम तऽ बाते नहि करै छलियै गे हम कुछ नहीं सुने के चाहे हमरा के बियाह करके तो अपना घर ई जे मनसा के छोड़ छोड़ के एतऽ जे आबै छै तकर सब कर्जा खेने छियै हम स्वाद एक साल तऽ से ई हमरा लेल आबै है तऽ तहन की पूछी ने पूछी हां तऽ केकरा हमरा लेल लेल हमरा लेल तो केकरा ले केकरा लेल अबै छै तखन माने तू झूठे के सच में मान लेली पे किछो नहि छै केकरे साथ तऽ रहबै तू छै ने? झूठे के किया के केकरे साथ से रहबै कह ने कोनो बात नहि। ना हम कहले कान शादी हो जेतै ठीक हो जेतै शादी होता तऽ ठीक है तऽ तोरा हिनका सीधा चल चल कैला जे छै अथी लड़ाइ झगड़ा करै छै ई कल मुही चलि जेतै अपनो दुनू गोटा दिल्ली परदेश चलि जायब छोड़ि देबै घरके टोलक लोक तऽ हमरा बुझलियै? बारि देत ने हँ की करबै आँय आ गंवारी भऽ कऽ लाज लिहाज नहि छौ तोरा खेल अपना भेजबै मुँह छौ खेल जे छै भौजी हम नहि करै छियै सच्चो मान लेलकै सच्चो मान मन लेलकै। केलहिन तें ने सच्चो मन तो लगा बियाह से पहले वो जो थे वो बात करने तो का था एक तोरा हम बेर कथी कहले छल कि बियाह हो तऽ सब खत्म खेल खत्म तू एक बात तो कह फिर बियाह के बाद काहे नहीं खेल खत्म कर एक बात तू कह तू जे गौआ छलही तऽ एको बेर भाना कोल्ला कऽ देलही एको बेर तऽ कहती जे तोहर बहिनी काम करै छौ हँ हम तऽ एकरा से करबे नहि करै छलियै बस शादी भेलै करबे नहि छै से देखैत रही ने कतेक अथी होइ छै से तोरा सबके तोरा सबके तू सब जबरदस्ती हमरा खाली फंसा जबरदस्ती रहल लगबाबै छौ हैं ना कान कटा देला भैया भैया कहि कऽ जे छै हैं बही ले तोरे तऽ बहिन तऽ भैया लागे- भैया कहि कऽ ने जा अरे कहि पहिले कऽ बहिन काहे नहीं बोले देले ठीक छै ने अभी तोरा काहे शादी बियाह हो करब। हुआ में हैं भैया ये जबरदस्ती तू करबा आबि कऽ कर जबरदस्ती वाला बात नहि कर ठीक छै ने? जबरदस्ती कर पकड़ ए चल मुझ लऽ जो अपन नवका भत्ता ले रखी है आ ओहि मनसा कऽ कहि देबै फोन कऽ कऽ जे बहु मरि गेलो रही छै है ने? अहाँ सब नीक नहि करै छी नीक हमरा हम साथ। सब नहि करै छियै तू बड़ नीक केने रहऽ माने घर बोला के ये करबाबै तू छी बड़ नीक केने रहऽ जबरदस्ती करै छी जबरदस्ती नहि कोनो करै जबरदस्ती नहि करै छियै कोनो जब चल पैरा मरि गेलै हम भाई पैरा रे लऽ जो चल आब नीक रहतो ओहि मनसा के नीक फोन कऽ रहतौ। कऽ कहि दै छियै जे बहु मरि कथी? गेलो हाँ कहि दियौ कहि अपन देबै एकरा नाम है नौ केस कटा लो ए जेबे आ लगाही एक ने साल से सिन्दूर। जेबे नहि करै छलियै हाँ? मरिए गेलै की चल लगा जल्दी बाप रे बाप नाक कान कटा देलकै एक- नाक कान कटा देलकै दू जा जा जो आए दिन सब सब बुझियो जरा। जे कोनो हमरा भाय भाउज कोनो किछो नहीं बुझले? निकल आब रहिया। निकले जो जो अरे नवजुवनका के साथ में। जो